नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होयब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि B A Maithili honours part 1 exam, Maithili honours paper 2, Maithili प्रतिष्ठा, ऑनर्सके प्रतिष्ठा कहल जाइ छै। द्वितीय पेपर भेल। एहिसँ पहिने पेपर 1 के हम वीडियो बना देने छी, अहाँ सब हमर यूट्यूब चैनल पर जाके देखू। कथा एवं उपन्यास पेपरक नाम अछि कथा एवं उपन्यास, जाहिमे हम V V I question पर डिस्कस करब और V V I objective question पर, जाहिमे अहाँके जे छै से 10टा क्वेश्चन पूछत। 10टा क्वेश्चन अहाँके, प्रत्येक क्वेश्चन जे छै से 2 अंकके रहत, अहाँके 20 नंबर एहिमे भेटत और निश्चित एहिके अलावा जे छै जे कतहुसँ नहि पूछत। चलू, ताहि लऽ के अहाँ जे छै से वीडियोके जे छै स्किप नहि करबै, अहाँ सब देखियौ। पहिल अहाँके उपन्यास भऽ गेल पृथ्वी पुत्र, ई अहाँके सिलेबसमे छै और पृथ्वी पुत्रके जे छै से लेखक अहाँके ललित भऽ गेलै और ई अहाँके एम ए मे सेहो अहाँके ई रहत। ताहि लऽ के ई बहुत इम्पोर्टेंट वीडियो छै, ताहि लऽ के अहाँ सब स्किप नहि करबै। पहिल क्वेश्चन भऽ गेल पृथ्वी पुत्र उपन्यासक लेखक छथि, तऽ अहाँके श्री ललित भऽ जायत, जिनका पूरा नाम अहाँके भऽ गेल श्री ललितेश मिश्र। चलू, अगिला क्वेश्चन अछि श्री ललित जी के पूरा नाम छलनि, तऽ श्री ललितेश मिश्र। पृथ्वी पुत्रक प्रकाशक अछि, तऽ मैथिली अकादमी पटना। यानी पृथ्वी पुत्र जे छै से अहाँके उपन्यास ई अहाँके मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि। चलू, अगिला क्वेश्चन अछि पृथ्वी पुत्रक पुस्तकक पहिल प्रकाशन भेल, ई अहाँके 1965 ईस्वीमे अहाँके प्रकाशित भेलै अहाँके। अगिला क्वेश्चन अछि पृथ्वी पुत्रक मैथिली अकादमीक प्रकाशकीय लिखने छथि, तऽ डॉक्टर मदनेश्वर मिश्र आओर ई अहाँके प्रकाशित भेल अछि मैथिली अकादमी पटनासँ। अगिला क्वेश्चन अछि पृथ्वी पुत्रक भूमिका लिखने छथि, तऽ प्रोफेसर रमानाथ झा। अगिला सातम क्वेश्चन अछि पृथ्वी पुत्र धारावाहिक रूपमे मिथिला मिहिरमे छपल। मिथिला मिहिर जे छै से पत्रिका होइ छलै, ताहिमे जे छै से 1964मे छपल रहै। आठम क्वेश्चन भऽ गेल पृथ्वीपुत्र एक आंचलिक उपन्यास थिक, तऽ हँ, किएकि देखियौ, आंचलिकके अर्थ होइ छै कोनो क्षेत्रसँ सम्बन्धित, किएकि पृथ्वीपुत्र जे छै से उपन्यास एकटा अहाँके रियल घटना छै आओर ई घटना अहाँके पूर्णिया जिला बबुर बन्नाके स्थानपर छै अहाँके। देखियौ, ई नवम क्वेश्चन भऽ गेल पृथ्वीपुत्रमे कोन गामक घटना वर्णित अछि, तऽ पूर्णिया जिला बबुर बन्नाके। हम कहने रही कोनो क्षेत्रसँ सम्बन्धित होइ छै, ताहि लऽ कऽ ई अहाँके आँचलिक उपन्यास थिक। आ दसम भऽ गेल अहाँके पृथ्वीपुत्रके बिजलीके पतिके नाम अछि, तऽ हीरा लाल। अहाँसभ एक बेर जे छै से पृथ्वीपुत्र उपन्यास पढ़ि लेब, जाहिसँ पढ़लासँ की होइ छै, एहिमे किछु किछु जे छै से ऑटोमेटिक जे छै से क्वेश्चन सब अहाँ सबके बनत आओर याद होइत। ई तऽ भऽ गेलै अहाँके एकटा रट्टा लगनाइ, मुदा अहाँ सब एक बार उपन्यास पढ़ि लेब तऽ बहुत नीक रहत, किएकि आगुओ जाके ओ जे छै से जँ अहाँ सब बी ए के बाद एम ए अहाँ सब जँ मैथिलीसँ करब तऽ ओहिमे जे छै से काज अहाँके आयत। चलू, देखियौ, 11म क्वेश्चन भऽ गेल। 11म क्वेश्चन भऽ गेल बिजलीके अवैध प्रेम ककरासँ छै, तऽ कल्पू मिश्रसँ। सरूपक चुमौन ककरासँ होइछ, तऽ बेनीसँ। पृथ्वीपुत्रमे बीसी चोरके नाम अछि, तऽ बिसेखी पासवान। पृथ्वीपुत्रक भूमिपतिक नाम अछि, तऽ जंग बहादुर सिंह। चलू, अगिला 15म क्वेश्चन भऽ गेल पृथ्वीपुत्रमे भूमिपति आ भूमिहीनक लड़ाइमे शहीद के भेल, तऽ गेना पासवान। पृथ्वीपुत्र मे वर्णित बबुरबन्ना गाम कोन धारक कछेर मे बसल अछि? परमान धार। चलू अगिला क्वेश्चन अछि अहाँके 17म, पृथ्वीपुत्रक बेनी के थिक? तऽ गेना पासवानक विधवा स्त्री। चलू अहाँके पृथ्वीपुत्रसँ समाप्त भेल। अगिला जे छै से अहाँके हमरा लग रहब, इहो अहाँके जे छै से उपन्यास अहाँके भऽ गेल आओर एकर लेखक अहाँके प्रभास कुमार चौधरी भऽ गेल। चलू देखियौ क्वेश्चन, हमरा लग रहब के रचनाकार छथि प्रभास कुमार चौधरी। हमरा लग रहब के पहिल प्रकाशन भेल 1977 ईस्वी में। हमरा लग रहब उपन्यासक प्रकाशक अछि तऽ मैथिली अकादमी पटना। ज्यादातर जे छै से मैथिलीके पोथी जे छै से मैथिली अकादमी पटना से ही प्रकाशित होइ छै। चलू अगिला क्वेश्चन भऽ गेल अहाँके चारिम, हमरा लग रहब उपन्यासक पहिल भाग अछि रूसल जाइत सुग्गी रानी। एकरा दू भागमे बाँटल गेल छै, एकटा हमरा लग रहब आ दोसर जे छै से रूसल जाइत सुग्गी रानी। देखियौ हमरा लग रहब उपन्यासक दोसर भाग अछि हमरा लग रहब। ई उपन्यासके दू भागमे बाँटि देने छै। पहिल भाग अछि रूसल जाइत अछि सुग्गी रानी आ दोसर भाग अछि हमरा लग रहब। उपन्यासक अर्थ होइ छै देखियौ अहाँके विस्तारितमे कोनो भी कथाके जे छै से ओ अहाँके विस्तारितमे जे छै से लगभग ओकर प्रत्येक अङ्गके जे छै से वर्णित कयल जाइ छै, तकरा अहाँके उपन्यास कहल जाइ छै। यानि ओहिमे कोनो भी व्यक्तिके जे छै से ओकर सम्पूर्ण जीवनके अहाँके घटना जे छै से ओहिमे व्याख्या कयल जाइ छै। चलू जेना मानि लिअ अहाँ सबके सीरियल जे छै से अहाँ सब सीरियल देखैत हेबै तऽ सीरियल एकटा उपन्यासके मतलब जे छै एकटा होइ छै अहाँके विधा होइ छै, किएकि ओहि सीरियलमे अहाँके पार्ट बाइ पार्ट अहाँके भाग बाइ भाग देखाबैत जाइ छै। तहिना अहाँके जे छै देखियौ हमरा लग रहब उपन्यासमे कलपू चौधरी के थिकाह? तऽ जमींदार साहेब। हमरा लग रहब उपन्यासक नायक के थिकाह? तऽ प्रणव कुमार चौधरी। नायक अहाँके भऽ गेल प्रणव कुमार चौधरी। चलू अगिला क्वेश्चन भऽ गेल हमरा लग रहब उपन्यासक नायिका के थिकाह? तऽ शीला अहाँके भऽ जायत। हमरा लग रहब उपन्यासमे अमित ककर बेटा थिकाह? तऽ मालाके। अहाँ सब एक बेर जे छै से हमरा लग रहब उपन्यास पढ़ि लेब। पढ़लासँ की होइ छै जे ऑटोमेटिक जे छै से दिमागमे सेट भऽ जाइ छै आ पढ़ने रहबै। ई सब भेलै कि एक बार देखियौ पढ़लासँ ऑटोमेटिक अहाँके ऑब्जेक्टिव बनि जायत। हमरा लग रहब उपन्यासमे प्रणवक मामा मामी के छथिन? तऽ मुन्नर झा आ मीना। 11म क्वेश्चन भऽ गेल हमरा लग रहब उपन्यासमे प्रणवक पिता कतऽ के छलथिन? तऽ कुसुमपुर के। हमरा लग रहबमे प्रणवक पालन पोषण कोन गाममे भेलनि? हमरा लग रहबमे प्रणवक पालन पोषण कोन गाममे भेलनि? तऽ बिलासपुर मामा गाममे। हमरा लग रहबमे माला गाम छोड़ि किएक भागि गेली? तऽ अनमेल आ असरधक विवाहके कारण। हमरा लग रहबमे जमींदार कलपू चौधरीके मुखाग्नि के देलकनि? तऽ प्रणव कुमार चौधरी। चलू अहाँके हमरा लग रहब उपन्यास खतम भेल। अगिला अहाँके जे छै से अतीत कथा संग्रह अछि आओर ई अहाँके सबसँ पहिल क्वेश्चन बनै जे अतीतमे कोन विधाक रचना थिक? तऽ अतीतमे जे छै से अहाँके कथा, अतीत जे अछि अहाँके कथा विधाके रचना थिक। दू भऽ गेल। अतीतक रचनाकार के थिका? प्रोफेसर उमानाथ झा। अतीतक पहिल प्रकाशन कहिया भेल? 1984 ईस्वी में। अतीतक प्रकाशक अछि मैथिली अकादमी पटना। प्रकाशक के नाम जखने पूछत तऽ अहाँ मैथिली अकादमी पटना दऽ देबै। चलू अगिला क्वेश्चन भऽ गेल अतीतक प्रकाशीय के लिखने छथि? तऽ डॉक्टर मदनेश्वर मिश्र आओर मैथिली अकादमी पटना से अहाँके प्रकाशित भेल अछि। अतीतमे कतेक कथा संकलित अछि? तऽ 13 गोट, यानी 13 टा अहाँके कथा जे छै से संकलित छै। अहाँके गोटके जगह पर टाओ अहाँ दऽ सकै छियै, 13 टा। रहस्य कथाके नायिका के थिकी? तऽ श्रीमती कांता। देखियौ, कथा जे होइ छै जे कोनो भी मनुष्य या किनको भी जीवनसँ सम्बन्धित कोनो एकटा घटनाके जे छै से ओहिमे वर्णित कयल जाइ छै, ओकरे अहाँके कथा कहल जाइ छै। चलू, आठम भऽ गेल, जयन्ती कथाके जयन्ती के थिकी? तऽ एक बाल विधवा। जीवन संघर्षमे जीवनसँ के संघर्ष करैत छथि? तऽ सुधाकर मिश्र। अगिला क्वेश्चन अछि, सब दिन होत न एक समान के बजैत अछि? तऽ भिखारी। गाम घरक गपमे ओकील साहबक की नाम छनि? तऽ चतुर्भुज ठाकुर। चलू, अगिला क्वेश्चन भऽ गेल, गाम घरमे पूर्णिमाक पिता छलथिन? तऽ फेकू बाबू। प्रायश्चितमे राम बाबू कथी छथि? तऽ आशु कथाकार। अतीत कथामे कवि हाउसमैनक मित्र के छलथिन? तऽ डिक। चलू, अतीत कथा संग्रह खतम भेल आओर हम मैथिली कथा धारा पर आबि गेलहुँ। इहो अहाँके एकटा कथे छै। आओर देखियौ, एहिमे जे छै से मैथिली कथा धाराके सम्पादिकताके छथि तऽ श्रीमती कामाख्या देवी। मैथिली कथाधारा कतयसँ प्रकाशित भेल अछि? तऽ साहित्य अकादमी, दिल्लीसँ। चलू, अगिला भऽ गेल, मैथिली कथा धारामे कतेक कथा संकलित अछि? तऽ 15टा अहाँके भऽ जायत। कथाधारक पहिल प्रकाशन वर्ष की अछि? तऽ 1982मे। 1982मे अहाँके पहिल प्रकाशन भेल छै। अगिला क्वेश्चन अछि पाँचम, कथाधारासँ कतेक कथाक पाठ अहाँके पाठ्यक्रममे अछि? तऽ 9टा। 9टा कथा अहाँके जे छै से पाठ्यक्रममे पढ़बाक छै। मैथिली कथा धाराक भूमिका किनकर लिखल अछि? तऽ निर्जा रेणुके। मैथिली कथा धाराक विषय सूचीमे परिशिष्ट की थिक? तऽ कथाधाराक परिचय। मंगनीक औषधि लाभ नहि करैत छैक कोन कथाक अछि? तऽ देह। पंडित जनार्दन ठाकुरक मृत्यु भूखसँ भेलनि कोन कथाक अछि? लाल कार्ड। अश्वत्थामा झा आ सुनील चौधरी कोन कथाक पात्र थिकाह? तऽ ढेप अहाँके भऽ जायत। की जेठ बहिन माय भऽ के नहि जन्म लैत छैक कोन कथा थिक? तऽ अहाँके टुटैत किलक जाँत। एक खीरा तीन फाँके कथा नायक आ नायिकाक नाम की अछि? तऽ फेकू आ सूरजी। लाल कार्ड के कथाकार के थिकाह? तऽ श्री राधा कृष्ण। 14म भऽ गेल, एक खीरा तीन फाँके कथाकार के थिकाह? तऽ अहाँके डॉक्टर रामदेव झा भऽ गेल। आजुक वीडियो समाप्त भेल। अहाँ सब एहि चैनलके जरूर सब्सक्राइब करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आओर अहाँ सबके यू जी आओर पी जी, यू जी यानी अहाँके यू जी के अन्दर जे छै से बी ए आबि जाइ छै, आओर पी जी के सम्बन्धित यानी अहाँके जे छै से एम ए आबि जाइ छै, यानी बी ए आओर एम ए के मैथिलीसँ सम्बन्धित जते मटेरियल होइत एहि चैनल पर अहाँ सबके भेट जायत। तैँ लऽ के अहाँ सब एहि चैनलके जरूर सब्सक्राइब करू आओर आगू शेयर सेहो करू। धन्यवाद।